अहाँके इच्छा है जे हम एहि सिनेमाके 10 बेर देखी। तैं अहाँ सबसँ निवेदन जे टिकटके ज्यादा मूल्य नहि होइ छै, 10-20 रुपैआमे टिकट होइ छै या 30 रुपैआमे टिकट होइ छै। आइके डेटमे 1-2 सेकेंडमे आदमी 30 रुपैआ खर्चा कऽ दै छथिन। एकटा चाय पान खेबै ओहिमे आइ काल्हि 15 गो रुपैआ खर्चा भऽ जाइ छै। तैं अहाँ सबसँ निवेदन। और एकटा बात और कहि दै छी MSU के टीम के माध्यमसँ जे आइ तऽ एतऽ हमरा MSU के टीम बजेने छथि, अगर सजनपुरा से ज्यादा नहि 100 आदमी एतऽसँ जाकऽ प्रसाद चित्रालय सुपौल बाजारमे अगर एहि सिनेमाके अहाँ सब देखबै और ओतऽ नाम लिखा देबै जे हम सजनपुरा से आयल छी, अगर मात्र ज्यादा नहि अगर 100 आदमी अहाँ सब देखबै तऽ हम वादा कऽ कऽ जाइ छी फेर इएह MSU के टीमके बजा कऽ और एक दिन फेरसँ हम फ्रीमे एतऽसँ प्रोग्राम कऽ कऽ जायब। तैं अहाँ सबसँ निवेदन, अगर मैथिलीमे एकटा सिनेमा, बस एकटा सिनेमा, अगर एकटा सिनेमा हिट भऽ जेतै सर तऽ कताक आदमीके रोजगार भेट जेतै, आ एकटा सिनेमा हिट करतै तऽ 100 सिनेमा बनतै। तैं प्रेमक बसात जरूर देखबै, आ जँ अपने सब जेबै एक बेर हाथ उठा कऽ बता दिअ कि हम सब फिल्म देखैके लेल जेबै। काल्हिसँ फिल्म रिलीज भऽ रहल छै, सब आदमी जरूर जेबै। वेदांत भाईके बारेमे बताबी, हमरा नहि बुझल छल जे हिनकर घर कौआ छै, नहि हमरा कहियो हिनकासँ सामना सामनी कहियो बात भेलै, लेकिन 8 दिनसँ फेसबुक I D सँ हिनकर फिल्मके हम प्रचार कऽ रहल छियै। एहि दुआरे कि सिर्फ एकटा फिल्म हिट फिल्मके जरूरत छै। जहिना अहाँ सब सस्ता जिनकी महक सरूरके हिट बनेने छलियै, प्रेमक बसातके रिकॉर्ड तोड़ि दियौ सर। एहि गाँवमे माधव राय की यह MSU के टीम 10टा 15टा मिथिलांचल के स्टार कलाकार के तय ठाढ़ कऽ देता। बस अहाँ सब अहिना सहयोग बनेने रहियौ, प्रेमक बसात देखियौ। बहुत बहुत धन्यवाद।